नमस्कार, जय जानकी सब गोटे के। आइ हम बात करब G20 के बारे में, जे हाल ही में अपन देश में सफलतापूर्वक संपन्न भेलै। एहिमे सफलता के गप करी तऽ तीन टा जे बिंदु छै ओकरा ओहि पर G20 2023 के सफल कहल जा सकैए। पहिल, दिल्ली डिक्लेरेशन। दिल्ली डिक्लेरेशन में आम सहमति से, सब देश के आम सहमति से दिल्ली डिक्लेरेशन एलै, आओर जकरा जाहि पर पहिने संशय रहै, किया तऽ यूरोपके कहब छलै कि अगर यूक्रेन आओर रूस लड़ाइ पर कोनो पारा नहि रहलै तऽ हमसब एकर सपोर्ट नहि करबै, आओर रसिया चाइनाके कहब छलै जे अगर यूक्रेन रूस पर कोनो पारा, तेहन सख्त पारा रहलै तऽ हमसब एकर सपोर्ट नहि करबै। तऽ दुनू दिससँ दुनू अपन अपन पॉइंटके खींच रहल छलै, लेकिन मोटा मोटी भारत सभक बीचमे एकटा आम सहमति बनेबामे सफल रहलै, जे ई बहुत पैघ उपलब्धि छै। दोसर उपलब्धि छै जे भारत मिडिल ईस्ट एशिया आओर यूरोपके बीचमे जे एकटा ट्रेड नेटवर्कके स्थापनाके घोषणा भेलै, जाहिमे भारतसँ मिडिल ईस्टके सी लिंकसँ जोड़ल जेतै आओर मिडिल ईस्टमे रेल नेटवर्क बनायल जेतै, आओर तकर बाद जे फेर मिडिल ईस्टसँ यूरोपके सी लिंकके थ्रू जोड़ल जेतै। ई बहुत पैघ उपलब्धि छै एहि मानेमे कि ई एकरा वन बेल्ट वन रोड इनिशिएटिव जे चाइनाके छै, जाहिमे ओ छोट छोट देशके कनेक्ट करै छै आओर छोट छोट देशके कर्ज दै छै, तकर विकल्पके रूपमे देखल जा सकैए। आओर जे वन बेल्ट वन रोड इनिशिएटिव छै, तकरा जे वेस्टर्न कंट्री छै से एकटा एकरा डेट ट्रैप कहै छै, जे चाइना छोट छोट देशके पाइ दै छै इंफ्रास्ट्रक्चर बनबै लेल, फेर अगर ओ कर्ज नहि चुका पाबै छै तऽ ओकर बहुत रास सम्पत्तिके हड़पि लै छै। जेना श्रीलंकाके अहाँ देख सकै छियै, श्रीलंकाके हम्बनटोटा पोर्ट 99 इयर्स के लीज पर चाइनाके दिअ पड़लै श्रीलंकाके, कियाकि श्रीलंका चाइनाके कर्जके चुकेबामे असमर्थ रहलै आओर अपना आपके डिफॉल्ट घोषित कऽ देलकै। तऽ ई एकटा डेट ट्रैप छै, जकर एकटा विकल्प भेलै भारत ईस्ट एशिया कॉरिडोर जे छै, भारत मिडिल ईस्ट आ यूरोप कॉरिडोर जे छै। ओकर बाद जे बायोफ्यूल अलायंसके घोषणा भेलै, जाहिमे बहुत रास देश बायोफ्यूल इंजनके बढ़ावा लेल रिसर्च आ ओकरा फंडिंग करतै, सेहो एकटा बहुत पैघ उपलब्धि रहलै। सबसँ पैघ उपलब्धि जे रहलै, भारत अपना आपके ग्लोबल साउथके लीडर कहै छै, तऽ ग्लोबल साउथके लीडरके रूपमे G20के 2023के जे मीटिंग भेलै, भारत अफ्रीकन यूनियनके एहिमे शामिल कराबैमे सफल रहलै। आब G20 G20 नहि रहल, आब G21 भऽ गेल, जाहिमे अफ्रीकन यूनियन सेहो शामिल भऽ गेलै। आओर ई भारत लेल बहुत पैघ उपलब्धि रहलै जे कि ग्लोबल साउथके बात अगर भारत कए रहल छै कि ग्लोबल साउथ के हम लीडर छी, अपना आपके देखाबैके कोशिश कऽ रहल छै, तऽ अफ्रीका यूनियनके जे रिप्रेजेंटेशन नहि रहै G20मे, तऽ ओ रिप्रेजेंटेशन सेहो भेट गेलै। G20के बात करी तऽ G20 1999मे स्थापना कयल गेल रहै, जखन ईस्ट एशिया आओर साउथ ईस्ट एशियामे भयानक आर्थिक मंदी आबि गेल रहै। ओहिके बैकड्रॉपमे G20के स्थापना कयल गेल रहै। G20के अहाँ कहि सकै छियै ई पॉलिटिकल गप पर चर्चा करै लेल, जे वर्ल्ड पॉलिटी छै ओहि पर चर्चा करै लेल एकटा फोरम नहि छै। G20 एकटा इकोनॉमिक फोरम छै, जाहिपर इकोनॉमिक विषय पर चर्चा होइ छै, जाहिमे अहू बेर स्पेस टेक्नोलॉजी, ब्लॉकचेन आर जे आर्टिफिशियल इंटेलिजेंस वगैरह सब पर सेहो अहू बेर चर्चा भेलै। G20के जे एहि बेरके लोगो रहै ओ लोटस रहै विद अर्थ, मतलब पुरैनक फूल आर अर्थ G20के लोगो रहै। G20 लगभग वर्ल्ड के 60% पॉपुलेशन के रिप्रेजेंट करै छै। 80% जे GDP छै G20के, सौंसे दुनिया के 80% GDP G20 representation करै छै, आओर सौंसे दुनियामे जतेक ट्रेड होइ छै ओकर 75% जे छै से G20 देशसँ होइ छै। तऽ कहि सकै छी जे बहुत विश्वके बहुत पैघ ग्रुपिंग छै, आओर लोकके ई रहै कि G20 देशमे आपसमे जतेक राष्ट्रके आपसेमे मनमुटाव छै तऽ ई G20 forum काज करतै नहि काज करतै, लेकिन 2023मे G20 forum जे छै से एकटा बहुत सफल आयोजन नई दिल्लीमे भेलै, आओर एकरा ऐतिहासिक रूपसँ सफल कयल जा कहल जा सकैए, कियाकि एहिमे बहुत रास देश जे जे G20मे शामिल नहियो छै तकरा भारत इन्वाइट केने रहै, आओर ऑब्जर्वरके रूपमे ओ सब G20के मीटिंगमे सेहो शामिल भेलै। तऽ ई बहुत पैघ उपलब्धि छै आओर भारतके दुनियामे बढ़ैत अपन स्टेचर जे छै तकरा सेहो देखा रहल छै। सङ्गहि मिथिला सन्दर्भ आ G20के बात करी तऽ G20के राष्ट्राध्यक्ष टेबल पर मखान राखल रहै, जे हमर सबके एकटा प्रतीक छी आओर हमरा सब ओहिठाम ई मखान उपजैए। दोसर गप जे हर अलग अलग राज्यके अलग अलग स्टॉल बनायल गेल रहै, ओ स्टॉलमे जे बिहार राज्यके स्टॉल रहै ओहिमे मिथिला पेन्टिंग्स, भागलपुरी सिल्क आर जे सिक्की आर्ट छै अपना सबके तकर स्टॉल सब रहै। तऽ मोटा मोटी ई मिथिलेके रिप्रेजेंटेशन रहै बिहार स्टॉलमे, तऽ मिथिलेके रिप्रेजेंटेशन भेलै। फेर हम नव टॉपिक सङ्गे आयब, आइके लेल एतबे, धन्यवाद।